प्रणाम मित्रा। आइ सावन के प्रथम सोमवारी है, तो सावन के पावन महीना के अपने सबके सबके हार्दिक शुभकामना। तो आइ हम अपने पैतृक गांव मंगरौनी के एकादश रुद्र स्थान जा रहल छी। ओतऽ भक्त के भीड़ पर आइ उबरि रहल है। पहिले सोमवारी से किछु बूंदाबांदी सेहो भऽ गेलै, लेकिन तैयो भोला बाबा के भक्त सेहो पीछा नहि हटै वाला छथि। तऽ चलू, अहाँ सबके लऽ चलै छी एकादश रुद्र बाबा के दरबार में। आउ तऽ आइ सावन के पहिल सोमवारी में हम अपन पैतृक गाँव सँ अहाँ सबके बाबा एकादश रुद्र के दर्शन करबै छी। आइ पहिल सोमवारी अइ आओर बाबाके देखियौ कृपासँ कनि मनि रातिमे बून्दा बून्दी सेहो भऽ गेलैए, तऽ भक्त सब धीरे धीरे आबै छथि आओर हम कनि लेट पहुँचलहुँ हेँ। तऽ आओर भीड़ एकदम लागल छनि बाबाके दरबारमे। बाबाके दरबारमे तऽ हमेशा एकदम रहै छनि भीड़। तऽ भक्त सब आइसँ बाबाके एकदम लागि गेल छथिन आइ, किया तऽ आइसँ पहिल सोमवारी छै। हमहूँ अयलहुँ हेँ, कनि एकदम त्रिपुण्ड चानन जे छै से करबा लै छी, ओहिके बाद फेर बाबाके पूजा कयल जेतै। तऽ हमहूँ लाइनमे लागि गेल छी पूजा करैके लेल। लाइन तऽ बहुत बड़का छलैए। देखियौ, इम्हर या रातिके तैयारी चलि रहल छै, मतलब साँझमे जब बाबाके पूजा हेतनि तऽ बाबाके एकदम सजायल जेतनि, ताहिके तैयारी। ई छथि बाबा आत्माराम, बाबाके सेवामे लागल रहै छथि, तैयारी कऽ रहल छथि शामके। तऽ भक्त सब अपन सब अपन पूजा अर्चना कऽ रहल छथि, बाबाके आराधना कऽ रहल छथि। सबके अपन जे मनोकामना होइ छनि, बाबा सबके पूर्ण करै छथिन। तऽ सब अपन अपन अर्जी बाबाके सुनबै लए। हिनकर जे महिमा छनि, बहुत अद्भुत महिमा छनि। 11 शिवलिंगवला जे महादेव छथि, अद्भुत महादेव छथिन, एहन अहाँके कतहु नहि भेटत। काल हर, दुख हर, कष्ट हर, रोग हर, दारिद्र हर, हर हर महादेव। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो आब उबारू ने ना। अनाथक नाथ भोला केलियै सनाथ, सबके केलियै सनाथ, हमरा बिसरिए गेलियै भंग भगवायल देखता होइए मोन कुआथियो, मिथिला भेल सनाथियो, उगना बन का। अहाँ सबसँ आग्रह जे वीडियो देखैत देखैत बीचमे हर हर महादेव कमेंटमे लिख देबै, किया फेर बादमे अहाँ सब बिसरि जेबै, दिक्कत भऽ जेतै। वीडियो देखते देखते कमेंटमे हर हर महादेव या जय बाबा एकादश लिखैत वीडियो आगाँ देखैत। आ नीक लागै तऽ फेर आगू बढ़ा देबै, शेयरो कऽ देबै। शेयरके बटन रहै छै, ओहिमे कोनो पाइ नहि लागै छै। महादेव के नाम पर शेयर कऽ देबै। हर हर महादेव। सामने दुनू बाबा के सवारी छनि, नंदी महाराज और बाघ महाराज। तऽ नंदी महाराज के अहाँ सबके जे कहै के कहि दियौ। ई छनि बाबा दत्तेश्वर नाथ के मंदिर। आ अपने सब जखन एकादश शूद्र आबैत हेबै तऽ बायाँ साइड में देखैत हेबै दत्तेश्वर बाबा के मंदिर, कनि कलम साइड में छनि, पोखरि के बगल में। ई छथि बाबा दत्तेश्वर नाथ। आउ, बाबा के अहाँके दर्शन करबै छी। भोला बाबा जे छथिन ओ जंगले एहि सबमे रहै छथिन। साइड इलाकामे अपन रहलहुँ, भक्त सबके ओतहिसँ देखैत रहलहुँ आरामसँ। अपन हुनका एकदम चाही अकेलामे, एकदम मृदङ्ग कखनो करैत रहलहुँ, कखनो। यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने, हमरो आब उबारू ने ना। साँझके समय भऽ गेल छै, तऽ बाबाके कीर्तन भजन सबमे अपन भक्त सब लागल छथिन। गिरीश भाइ सेहो छथि कीर्तन भजनमे। आ बाबाके एकदम मोनसँ एकदम गाबि रहल छथि सब भक्त सब कीर्तन भजन। आ एतऽ भक्त सब आओर झूमि रहल छथि। एहि साइडमे भण्डारा सेहो भऽ रहल छै। सोम दिनके एतऽ जते भक्त आबै छै सबके लेल एकदम भण्डारा रहै छै। आ कतबो भक्त आबि जाइ छै एतऽ किछु घटै नहि छै, परिपूर्ण रहै छै। जय बाबा एकादश। देखियौ ने बाबाके श्रृंगार एतऽ कयल गेल छनि। बाबा एकदम फूलके माला, गमछा, पाग, पाग जे मिथिलामे मतलब मिथिलामे पाग आओर डोपटासँ पैघ कोनो सम्माने नहि छनि, तऽ बाबाके पाग सेहो एकदम पहिरायल गेल छनि। आओर बाबा एकदम देखियौ पूरा एकदम बाबाके सजायल गेल छनि। जे मतलब बहुत जबरदस्त लागि रहल अइ जे हम दृश्य दृश्य हम तऽ लाइव देखै छलहुँ हेँ। तऽ जे भक्त सब आयल छलथि हँ हुनका सबके जे ओ सब जे देखने हेता बहुत जबरदस्त, मतलब महादेव एकदम देखियौ खिल रहल छथि, लागै छथिन जे हँसि रहल छथि महादेव। आओर ई दर्शन जे छै ई अद्भुत अहाँ सबके हम दर्शन करा रहल छी। अलौकिक महादेव छथि, हुनकर की हम मतलब बखान करी। तऽ अहाँ सबके अगर वीडियो नीक लागै तऽ शेयर कऽ देबै। एक बेर बाबाके दर्शन करू, पहिल सोमवारी अइ। आओर हम मतलब 4टा या 5टा जते सोमवारी हैत सबमे हम एकटा चैलेंज लेलहुँ हेँ जे हरेक सोमवारी हम अलग अलग स्थानपर जाकऽ अहाँ सबके सब अलग अलग स्थानके अहाँ सबके अलग अलग भोलेनाथके दर्शन करायब। किएक तऽ बाबा तऽ एके छथि, सबठाम महिमा स्वरूप जे छनि ओ अलग अलग छनि। तऽ सब जगहपर हम जाकऽ अहाँ सबके दर्शन करायब वीडियोके माध्यमसँ। अहाँ सब ब्लॉगमे अपन हमरा लाइक शेयर करैत रहबै, नीक लागै तऽ शेयर करैत रहबै, ओहिसँ हमरा जे भी कनि नीक लगतै जे वीडियो बनबैमे। ठीक छै, हर हर महादेव।